तबियत खराब रहनि या किछु एहि प्रकारके हिनका बजायल जाइ छनि आओर मारि कऽ फेक देल जाइ छै। सोचि सकै छियै, एखन हम हुनकर सभटा जानकारी अहाँ सबके दऽ दी जे हुनकर नाम, मृतक जे छथिन तिनकर नाम कैलाश यादव। मेरे लिए देश से बड़ा कुछ भी नहीं है। ने नमस्कार करब आइ ने स्वागत करब, चूँकि एकटा एहन घटना घटित भऽ गेल हँ जाहिपर मे व्यंग्य नहि कऽ सकै छी, किछु बाजि नहि सकै छी। लगातार हमरा सबके देखल जा रहल यऽ। एहिसँ पहिले एकटा डकराममे घटना भेल रहै जे आदमीके मारि कऽ फेक देल गेल रहै। आइ एखन हमसब तिरमानीमे छी आओर हमरा पाछू जे एतेक भीड़ देख रहल छियै, अहू जगह एकटा ग्रामीण चिकित्सक जे डॉक्टर छलखिन, पेशासँ ग्रामीण चिकित्सक छलखिन यऽ, ओकरा आम भाषामे जे छै से मानि लिअ गाँवमे जे छोट मोट डॉक्टर साहब रहै छथिन, जिनका लगमे हमरा अहाँके सर्दी बुखार जुकाम होइए तऽ साधारणतः दबाइ लेल जाइ छियै या सुइया दैके लेल बजाबै छियनि, ओ डॉक्टर छलखिन यऽ। इलाजके लेल कतहुसँ फोन अबै छै आओर फोनपर कहल जाइ छै, मानि लिअ तबियत खराब रहनि या किछु एहि प्रकारके, हिनका बजायल जाइ छनि आओर मारि कऽ फेक देल जाइ छै। सोचि सकै छियै, एखन हम हुनकर सभटा जानकारी अहाँ सबके दऽ दी जे हुनकर नाम, मृतक जे छथिन तिनकर नाम कैलाश यादव, पिताजीके नाम पीताम्बर यादव, ग्रामीण डॉक्टर छलखिन यऽ आओर उमर मात्र 37 वर्ष छलनि यऽ। आओर घटना कतऽ भेलै हँ तऽ एहि बगलमे महाराजी गाँव छै, तिरमहानिएके पाँजरमे महाराजी गाँव छै, ओहिठमा ई घटना भेलैए। हमरा सबके संग एहिठमा किछु आदमी छथि, हिनका सब संग बातचीत करै छी की केना भेल रहै, अहाँ सबके केना जानकारी भेटल? सर, सुबहमे हमरा आरके जानकारी भेल कि जे छै से ओतऽसँ ओ जे आदमी सब देखलखिन, हिनकर पिताजी सुबेरे खोजै छलखिन। ताहिके बाद ओहि गाँवसँ फोन एलै कि जे छै से एतऽ कैलाश जी छथिन, हुनका जे छै से मारिके फेक देने छथिन। तब एतऽसँ गेलखिन हिनकर भाय आर पिताजी आर, ओ जे छै से टेम्पूपर लाश लादिके लौलखिन। अच्छा, एकटा चीज पूछब, कैलाश जी के कएटा धिया पुता छनि? कैलाश जी के 3 गो धिया पुता छनि। 3 गो बच्चा छथि। सोचि सकै छी, एकटा बेटा के माथा के ऊपर से बाप के जे साया होइ छै ने, से तक हटि गेलै। दुर्भाग्य एहिसँ बड़का की कहल जाय, दुर्भाग्य एहिसँ बड़का की कहल जाय। चूँकि एकरा कोन प्रशासनके गलती कहियै या की कहियै, किछु समझमे नहि आबि रहल यऽ। एहि दुआरे जे लगातार एहि प्रकारके घटना जे छै से सामने आबि रहल छै लगातार। एखन 1 महीना नहि भेटलै हन, हमही रिपोर्टिंग केने छी आओर वीडियो काफी वायरल भेल रहै, तकर बावजूद आइ तक आरोपी जे छै से पकड़ल नहि गेलैए। प्रशासनके एहिमे एहि प्रकारके गलती कहल जाय प्रशासनोके जे आइ तक 1 महीनाके भीतर जे छै ओ वीडियो एतेक वायरल भऽ गेलै आ तकर बावजूद प्रशासन जे छै से एखन तक आरोपीके नहि धेला हन। आओर एहिठमा सामने जे छै से एखन तिरमानीमे एहि प्रकारके घटना भेलै। हमसब घटना स्थलपर सेहो चलब, लेकिन एहिठमा जे देख रहल छी एतेक आदमी जे जमा भेल छथिन, कतेक आदमी छथिन से देख लियौ। सब अपन काज रोजगारके छोड़िकऽ एहि जगहपर मे आयल छथिन। सर, कतेक दर्दनाक घटना छै से अहाँ अन्दाजा कऽ सकै छी एहि क्षणसँ, कतेक दर्दनाक ई घटना छै। आओर एहि प्रकारके ई बिहारके जे छै से विकास छियै, इएह छियै बिहारके विकास। आओर एहि विकासके लऽ कऽ हमसब आगू बढ़ि रहल छियै, एहि विकासके लऽ कऽ हमसब लगातार आगू बढ़ि रहल छी। आब सोचि सकै छियै एहि प्रकारके लगातार घटना भऽ रहल छै आओर प्रशासन चुप्पी लादने छै। घटना स्थल पर से अहाँ सबके केना जानकारी भेटल? घटना स्थल से जानकारी भेलै, ओहि पारमे कोइ केओ देखलखिन तऽ ओ आदमी जे सूचना देलखिन ग्रामीण सबके आओर आदमीके, तब जे छै से एतऽ खोजबीन होइ छलै सुबेरे हुनकर पिताजी। ओहिके बाद जे छै से गेलखिन ई सब टेम्पू से लाश लादि के लौलखिन ओ पार। अहाँ सबके कखन जानकारी मानि लिअ सूचना सुबहमे भेल? सुबहमे। सुबहमे। जी। गाछीमे फेकल रहै? नहि सर, नदी किनारे माटि जे काटल छै ने, बान्ह जे काटने साइड मिट्टीकरण जे होइ छै ने, तऽ साइडसँ मिट्टी काटिके ने अथी करै छै, ओहि नालामे फेकने छलखिन हँ। अच्छा, हिनकर लाशके लेल अहूँ गेल छलियै? जी नहि, हम तऽ नहि गेल छलियै सर। हिनकर मानि लिअ लाश परमे कोनो शरीर परमे जे छै से कोनो किछु निशान, चोट, मारि पीट किछु भी? सर, कोनो जानकारी, लेकिन गलामे निशान छै। गलामे निशान? जी जी, गलामे निशान छै। गलाके अलावा आओर नहि कतहु निशान? जी, आओर नहि कोनो निशान छै। गलामे निशानके वजहसँ जी निकलि गेल छथि हुनकर। जी निकलि गेल छै, यानी गला दाबि कऽ जे छै से किछु हत्या भेलै, गला दाबि कऽ। आओर हत्याके सर सबसे प्रमुख कारण ई छै कि हमरा क्षेत्रमे जे घटना घटि रहल अछि एहिमे प्रशासनके वजहसँ घटि रहल अछि कि एक घटना घटलै ओहिपर प्रशासन दबि जाइ छै, कोनो छानबीन नहि करै छथिन, केस दायर कऽ कऽ ओ फाइल बन्द कऽ दै छथिन, जाहि वजहसँ ओ दोसरो घटना करैके लिए तत्पर भऽ जाइ छथिन। अहाँ सब एहि जगह पर मे जे छै से लाश के कखन अनलियै यऽ? आइ सुबेरे आनलियै सर 6 बजे। तकर बाद प्रशासन के एहि बात के सूचना देलियै? प्रशासन के सूचना देलियै सर, 2 घंटा बाद प्रशासन आयल। 2 घंटा के बाद। और प्रशासन एला के बाद की केला? प्रशासन एला के बाद कुछ नहि केलक सर, कुछ नहि, देख के अपन आराम से एतऽ खड़ा छथिन, ओहिके बाद कुछ नहि केलखिन हन। ताहिके बाद फेर आगे फोन केलखिन थानाके, फेर दुनू थाना एलै हन, तब गेल हन ओ स्पॉट पर गेल हन कि स्पॉट हमको दिखवलाइए। हमहूँ सब स्पॉट पर मे चलै छी, जे जगह पर मे ई घटना भेलैया ओहि जगह पर मे चलै छी और जे प्रशासन ओहिठमा मौजूद छथि हुनका संग हमसब बातचीत सेहो करब और हुनका संग सवाल सेहो करब जे 1 महीना के भीतर ई लगातार दोसर ई हत्याकांड भेलैया और एहि पर मे प्रशासन चुप्पी किया लदने छै। सवाल हमसब प्रशासन से सेहो पूछब। चलू ओहिठमा और ओहिठमा घटना स्थल पर देखाबै छी जे किछु एहन प्रकार के सबूत ओहि जगह पर मे होय, किछु भी होय, ओहि जगह पर चलै छी और ओहि जगह पर मे बातचीत करै छी। हमरा सबके बीच सरपंच साहब छथि। सरपंच साहब, ई घटना केना भेलै और अहाँ सबके की जानकारी मे आयल? हमरा सर आइ करीब 7:30 बजे न्यूज भेटल एहिठामसँ कि एना एना घटना भऽ गेलै हँ। हम तुरंत दौड़ल दौड़ल एलहुँ हँ। आबैके बाद एहिठाम देखलियै कि बहुत विचित्र स्थिति। हमरा पंचायतमे ई बराबर घटनाके शिकार भऽ रहल है आदमी। आओर हम एतऽ अयलाके बाद 4 बेर थानाके फोन केलियै, 1 बेर रिसीव नहि केलक। अन्तमे सी डी पी ओ साहेबके हमरा फोन करऽ पड़ल, तकर आधा घंटाके बाद प्रशासन आयल है, एहिठाम देखके अखन स्थल पर गेल है। ई जघन्य अपराध भऽ रहल हमरा पंचायतमे, जकर जतेक निंदा कयल जाय, प्रशासन एकदम निपंगु भऽ गेलै हँ। एहिपर अंकुश लागैके चाही कि दोबारा ई घटना हमरा सबके बीचमे नहि हेबाक चाही आओर जे केओ ई जघन्य अपराध केलक हँ ओकरा कड़ीसँ कड़ी सरकार द्वारा सजा मिलै, ई हम आशा करै छी। अच्छा, एकटा चीज अहाँ एखन कहलियै जे 4 बेर हम थानाके फोन केलियै हन, तकर बाद ओ फोनो नहि उठेलथि यऽ, तऽ एहिमे की मानल ई जा सकैए जे मानि लिअ ई हत्यामे छै से किछु ने किछु प्रशासनोके हाथ होइ, ई आशंका मोनमे आबि रहल यऽ? आशंका एहि दुआरे आबि रहल यऽ सर कि जहन आइ जे सरपञ्च सरकार कहै छै कि ग्राम पंचायतमे कोनो तरहके दुर्घटना हुए तुरन्त सरकारके या स्थानीय थानाके सूचित करू, लेकिन एहन नहि भऽ रहलै सर। फोन करैके बादो 4 बेर निजी फोन पर, थानाके फोन पर जे सरकार देने छै ओकर बादो जहन नहि केओ रिसीव केलकै, अन्ततः हमरा मुखियो जी फोन केलखिन, हुनको नहि रिसीव भेलै। ओकर बाद अंततः सी डी पी ओ साहबके हम फोन केलिए कि इस तरह घटना हमारे पंचायत में हुआ है, तब सी डी पी ओ साहब शायद कहने हेथिन थाना प्रभारीके, तहन ओ एलथि हँ एहिठाम स्थल पर। सुनि लेलिए सरपंच साहबके बात जे खोलि कऽ ई कहलथि यऽ ऑन कैमरा वीडियोमे जे 4 बेर थानाके हम फोन केलियनि, तकर बावजूद थाना जे छै से फोन तक नहि उठाबैके लेल तैयार छै। पुलिसके काज की होइ छै? पुलिसके काज होइ छै एकटा आम आदमीके रक्षा केनाइ। ओहिठमा एकटा बाकायदा आदमीके डिप्यूट कयल जाइ छै फोन परमे जे कतऽसँ फोन आबि रहल छै, की जानकारी आबि रहल छै, कतऽ की घटना भऽ रहल छै, तकर इंक्वायरीके लेल ताहि परमे जे छै से लगातार अपन नजरि राखैके लेल फोन परमे ओ आदमी रहतै जे फोन उठा कऽ जे आम समस्या होइ छै आम आदमीके तऽ थानाके जे फोन करै छै, शिकायत करै छै ओहिके लेल, तकर बावजूद जे छै से थाना फोन तक नहि उठा रहल छै। तऽ एकरा की मानिए? आखिर प्रशासन आदमीके रक्षाके लेल छै या थानामे बैस कऽ तमाकुल चुनाबैके लेल छै? ई सवाल प्रशासनसँ हमर सबके रहत। हालाँकि एखन हम घटनास्थल पर चलै छी, ओहिठमा देखै छियै जे आखिर की सबूत भेट रहल छै, प्रशासनके की केना छै, ओहि परमे हमसब ओहो जगह पर चलै छी आओर ओहि जगहसँ ओहि जगहके वास्तविकता देखाबैके प्रयास सेहो करब। सामने देखैत हैत इएह छियै घटना स्थल और ई जे गाँव छै इएह गाँवमे हुनका जाइके रहनि। जे फोन जे आयल छलैए जे कोनो मरीजके मानि लिअ इलाज या फोन कऽ कऽ जे बजायल गेल रहै से एही गाँवसँ बजायल गेल रहै और घटना स्थल इएह छियै। और एहि कात पाछू जे छै से हम सहयोगीके कहबनि कनि पाछू सेहो देखाबैके करता। एहि पाछू एही गाँवसँ जे छै से ओ आबै छलखिन यऽ। आ बात ई छै जे एहिठमा देख लियौ जे एहि घटना स्थल परमे प्रशासन एखन सेहो आबि कऽ, हालाँकि प्रशासन चूँकि हिनकर सबके तऽ मानि लिअ कोनो दायित्वे नहि बनै छै, डी एस पी लेवल कनि साइड भऽ जाउ, डी एस पी लेवलसँ कम रैंकके आदमी जे छै से ओ सीधा माइक लगबैत देरी ओ एकेटा बात कहता जे हमरा जे छै से बाइट अहाँके दैके अधिकारे नहि यऽ। लेकिन सवाल जे लाजमी सवाल छै ओ सवाल तऽ हेबाक चाही। इएह घटना स्थल छियै आओर एहि घटना स्थल परमे हम अहाँके देखाबऽ चाहै छी जे एहि जगह परमे इएह जगह परमे हुनका मारि कऽ फेक देल गेल रहै। आब सोचि लियौ जे आ देख लियौ ग्रामीण सब एहि जगह परमे छथि आओर ग्रामीण सब जे छै से एहि जगह पर मे छथि। हैया देख लियौ, एहि जगह पर मे जे छै सो लाश फेकल गेल रहै। इएह जगह छियै, इएह जगह छियै जाहिठमा लाश फेकल गेल रहै। आब अहाँ सोचि लियौ, मानि लिअ मोटरसाइकिल तोटरसाइकिल सब जे छै, मोटरसाइकिलके चक्का एहिठमा सेहो छै। अन्दाजा कऽ लियौ जे मोटरसाइकिलो एकर मतलब एहिमे जे छै से आयल रहै। आब सोचि सकै छियै जे कोनो आदमीके मारि कऽ एहि जगह पर मे अगर फेकल गेलैया तऽ उम्हरो जे छै से तकरीबन 1 किलोमीटर दूरीमे गाँव छै आओर इम्हरो 1 किलोमीटर, आधा किलोमीटर। तऽ एतबो दूर जे, एते दूर जे छै से आदमी, एक आदमीके काज नहि छै जे मारि कऽ एहि जगह पर मे फेकैके लेल एतै लाशके लऽ कऽ। चूँकि जतेक आदमी एहि जगह पर मे छथि सब गोटा, जहन आदमी मरै छै तऽ ओ हुनका जे छै से उठा कऽ देखै छथिन, उठाबै छथिन नहाबैके लेल, तऽ सब गोटाके अन्दाजा हैत जे लाशके वजन कतेक भऽ जाइ छै। एक आदमीके काज नहि छै एहि जगह पर तक अननाइ। आब एहिमे सोचि लियौ जे एहिमे कतहु ने कतहु 2-3 आदमीके जरूर एहिमे मिली भगत छै एहि हत्यामे। आओर बान्हके एहि साइड जे छै से ई सब कहि रहल हँ जे एहि साइड जे छै से निशानी छै। आब ओहि निशानीके सेहो हम अहाँ सबके देखाबैके कोशिश करब। चूँकि थाना एहि जगह पर मे पहुँचल छलथि हन, आओर सबसँ बड़का बात छै जे प्रशासन जे काज छै, प्रशासनके काज छै आम आदमीके रक्षा केनाइ, लेकिन जे प्रशासन 4-4 बेर 5-5 बेर फोन केलाके बावजूद नहि उठा रहल छै फोन, आब अहाँ सोचि सकै छियै जे ओ प्रशासन आदमीके कोन प्रकारसँ रक्षा करतै, से अहीं सब कहि सकै छी, से अहीं सब कहि सकै छी जे कोन प्रकारसँ जे छै से प्रशासन आम आदमीके रक्षा करतै। रक्षाके दायित्व छै प्रशासनके, लेकिन एहि प्रकारके रक्षा कऽ रहल छै जे 4 बेर फोन केलाके बावजूद फोन तक नहि उठाबैके लेल तैयार होइ छै। आओर 3-3 घंटा जखन उच्च वरीय अधिकारीसँ बात कयल जाइ छै तकर 2-2 घंटा 3-3 घंटाके बाद प्रशासन घटना स्थल पर पहुँचै छै। तऽ सोचि सकै छियै ओ प्रशासनके अगर एहि जगह परमे हम सवाल ठाढ़ कऽ दियै जे एहि हत्यामे कतहु ने कतहु प्रशासनके सेहो मिली भगत छै, तऽ ई हमर सवाल कदापि गलत नहि हेतै। आब अहाँ सोचि सकै छियै, हालाँकि हम ई आरोप नहि लगा रहल छी, लेकिन जाहि प्रकारके जे ई सन्दर्भ देखा रहल यऽ ताहिमे तऽ शकके सुइ उम्हरो जा रहल छै जे 3-3 घंटा लेट जे अगर प्रशासन पहुँचतै घटना स्थल परमे तऽ की अहाँ सब विश्वास करबै? देख रहल छियै एहि कात मोटरसाइकिलके निशान, ई देख रहल छियै जे एहि खेतमे एहि प्रकारसँ जे छै पूरा पूरा एहि प्रकारसँ जे छै से गाड़ीके निशान देख लियौ खेतमे। आओर ई घटना रातिके घटना छियै, ई लगभग 8-9, चूँकि 2टा गाँव छै अगल बगलमे आ गाँवके ई सड़क छियै, तऽ 7-8 बजे, 8 बजे, 9 बजे राति तक जे छै से एहि बाटे आदमी जाइते आबैत रहै छै। ई जे छै से ओहि समयके बात नहि छी, ओहिके बादके बात छै। 8-9 बजे रातिके बादके ई घटना छी जे अहाँ सबके ओहिना देखा रहल यऽ ई पूरा। और एहि जगह पर मे ई देख लियौ जे एतेक आदमी ठाढ़ छथिन, एतेक आदमी एहि जगह पर मे ठाढ़ छथिन, घटना स्थल पर मे पहुँचल छथि, लेकिन तकरा बावजूद प्रशासन के सूचना देलाके बाद प्रशासन 4 घंटा लेट आबै छै, 3 घंटा लेट आबि रहल छै। जहन कि एहिठुमासँ 5 4 किलोमीटर बहेरा थाना आ एतऽसँ 6 ने 7 किलोमीटर बहेरी थाना, 6 ने 7 किलोमीटर एहि कात बहेरी थाना आ एहि कात 4 ने 5 किलोमीटर बहेरा थाना। 2-2टा थाना रहलाके बावजूद, 2-2टा थानाके बीचमे छै, तकर बावजूद आब अहाँ सोचि सकै छी एहि प्रकारके बिहार जे छै से एहि प्रकारसँ उन्नति कऽ रहल छै। बिहार एहि प्रकारसँ उन्नति कऽ रहल छै। एहिसँ 1 महीना, एको महीना नहि बितलैए, डखराम गाँवमे एकटा इएह एनाही जे छै से घटना भेल रहै जे आदमीके मारि कऽ आ फेक देल गेल रहै। आरोपी एखन तक ओहो बाहर छै। आओर एहि घटना पर मे अहू घटनाके आब पहिले तऽ एकर जाँच हेतै। आब जाँचे जे छै से कए महीना तक होइत रहतै कोनो ठीक नहि छै, कए महीना धरि जाँच चलतै तकर कोनो ठीक नहि छै। चूँकि प्रशासनिक काज छै आओर बिहारमे, बिहार आ ताहिमे प्रशासन, ओकर काज आरामसँ होइ छै। एकदम कम्बल ओढ़ि कऽ सुतल रहू, एक दिन फुरा गेल तऽ हँ लागि गेलहुँ, किछु काज भेलै फेर एलहुँ फेर सुति रहलहुँ, तऽ एहि प्रकारके काज होइ छै। बाँकी देखियौ न्याय कहिया भेटै छै कैलाश यादवके, चूँकि हुनकर तऽ हत्या भऽ गेलनि। आब हुनकर जे परिजन एखन कानि रहल छथि, खीज रहल छथि, हुनका इंसाफ कहिया भेटतै एहि एकर इन्तजार सब गोटे करू। उम्मीद तऽ करबै जे बहुत लम्बा लगबे करत। हमसब प्रशासनसँ निवेदन करबनि जे जतेक जल्दी भऽ सकै पहिले एहि घटनाके जाँच कयल जाय आओर जे भी आरोपी छथि हुनका सबसँ पहिले जेलके अन्दर बन्द कयल जाय। तकर बाद चूँकि हम न्यायपालिका या न्यायाधीश तऽ छियै नहि जे हम कहि देबै हुनका फाँसीपर लटका देल जाय या ई कऽ देल जाय या ओ कऽ देल जाय। सबसँ पहिने ओकरा जेलमे बन्द कऽ देल जाय आ जे कठोरसँ कठोर जे भी ई घटनाके अंजाम देने छै कठोरसँ कठोर ओकरा सजा हेबाक चाही। इएह हम प्रशासनसँ निवेदन करबै। बाँकी सवाल हमर सबके आब घटना स्थल पर मे एक एक एखन हमसब चलब आओर ओहि जगह पर मे प्रशासनसँ सेहो हमसब बात करबै जे आखिर फोन केलाके बाद, सूचना केलाके बाद किया एते देर भेलनि हुनका आबैमे। चूँकि सवाल उचित छै आओर ई सवाल हेबाक चाही, ताहि दुआरे हमसब चलै छी आओर प्रशासन सङ्गे सेहो बातचीत करब।